तिलक चढ़ाबे रामपुर गहुआ, आई तिलक चढ़तै बड़का बउआ। हो जाइ छी तिलक चढ़ाबे रामपुर गहुआ, आई तिलक चढ़तै बड़का बउआ। हो देखी गौआ के मुँह होतै कौआ, हो आई तिलक चढ़तै बड़का बउआ। बाबू। हाँ बउआ। तिलक तऽ चढ़ेबै। हाँ। लेकिन बहुत बेइज्जती होता, कियाकि पैदल हम जा रहल छी लड़की के तिलकाबे ला। हाँ, हाँ। लड़की के घर के लोग सब देखते तऽ की कहते कि दुनू बाप बेटा पैदल रहे लड़की के तिलकाबे ला। बुझा बुझा रे बउआ, अतेक नहि जे लगन उताहुल भेल है, एते नहि लगन उताहुल भेल है कि गाड़ी भेबे नहि केलै भाड़ा वाला, बुझलही? बुझल। ताहि दुआरे पैदले चलि देलियै। की कहते कि लड़का के बाप भीख मंगा है, आँय? जे पैदल रहे लड़की के तिलकाबे ला, कते दुस्ता हंसता, तू तऽ नाम हंसावे वाला बात करे छह। रे रे, कते सब रुपैआ जे है लुटा दिए बियाहे शादी में कि कुछ रखबो जोगबो करबै आँय? कहलियै बाबू, लड़की के जे तिलकेबै ने तऽ सबटा पैसा हमरा हाथ में दऽ दिह। तोरे हाथ में? जे दै के मुंह देखाई इहे बेर न देबै, किया तऽ भावो के पहली बेर हम देखबै ना, हो जा। एहि के बाद भावो के हम थोड़ी देखबै। गार्जियन हम छियै कि तू छी रे? आँय, हमरा हाथ में पाइ रहतै, हम अपना हिसाब किताब से न खर्चा तऽ करबै। जखनी जखनी जे विध पर जोड़ी पड़तै तोरा रुपया दै पड़तौ। हाँ। बुझलह? जहाँ जहाँ भैंसुर के आवश्यकता पड़तै ओहि हिसाब से तोरा हम पाइ दऽ देबो। किया तऽ ठीक है? घोघटो देबै ना, घोघटो आइए पड़तै ना। हाँ रे, जे विध होतै से करिहा तू। हाँ। तें दुनू बाप बाप बेटा जा जा रहलियै हन। हाँ। चल। नदी के हेतै छेका छेकी, छिलका बैला भैंसुर जिया उतैला, छिलका बैला भैंसुर जिया उतैला। हमरा ननद के हेतै छिलकौअल, तिलका बैला भैंसुर जिया उतैले, सजा बैला भैंसुर जिया उतैले। हमरा ननद के हेतै छेका छेकी। हाँ हाँ हाँ, नाच लिया नाच लिया, दुनू मिल के। ए ए ए, बंद करू। बाप रे, कखनी हम कह के गेलिए कि खाना पीना सब तैयार करके रखू और सब चीज तैयार करके, कुछ नहीं तैयार थे यहाँ पर। आ बाबूजी, कुटुम्ब रास्ता में आबि रहले हन। कुटुम्ब आबै छै तऽ कोई चीज के दिक्कत नहि छै, खाना पीना हर चीज बना दै छै, सब कुछ ओरिया फोरिया लेले छियै, हिनका के टेंशन होइ छै। हो गेलै सब चीज? कथी ओरिया? हाँ। से कहथिन दाइ के तैयार कऽ के बैठनही छियै एतऽ। चौका उका लगाइए हाँ, देलियै चौका यऽ। लगा देलियै तऽ लगाइए देलियन। कहाँ कुछो बुझाए है रे, सुना सुना बुझाए है, नहीं तो चौका लागे छै। बाबूजी फूल पत्ती नहीं छै। देखथिन, चौका लगा आ देलियै। पंडित जी कतऽ रहि गेलै? फूल लगाबै छी। ऐ, पंडित जी कतऽ रहि गेलै? पंडित जी के कहने नहि छलखिन सबेरे सकाल अतै? आँय, तऽ हमरा पर गोसाइ छथिन, फोन करथिन गे ने जाकऽ। हम की फोन करिए? पंडित जी फोन रखे है? पंडित जी जब सुझेबे नहीं करे तो फोन कतऽ से रखते? देखिन से खूब नीक से सजा देलियै यऽ, अयथिन आ तिलकाय पाहुन कहाँ गेलै बड़की? अबै छै। हाँ हाँ हाँ। जा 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 जा। चूल्ही चढ़ा के जे नौता दिया सबके, भोज घड़ी में कुम्हर रोपे जाइ छी आ गेला में चूल्हा थमा के चूल्हा लागल आ नाचे छल, चमड़े बदल गेल ताके पर। बाबूजी हिने जे गुस्सा होइ छथिन, खुशी के माहौल है, ननद के तिलकौआ हो रहल छै, आँय, तऽ किया नहि हम सब नाचू गा? आँय के कुटुम्ब चले तऽ तब तैयारी करबै। बाप रे बाप। बाबूजी गोसाबै छथिन कथी लए? अरे हिनकर बेटी के हेतै छका छेकी, आ हिने- छकैला हुनकर ससुर जी है। अयतै ना, जा खुशी मनैथिन ना बेटी। हाँ हाँ, हमहूँ बुझे खुशी के दिन छै, खुशी मनेबै, मगर ठीक है, सब चीज भऽ गेलै ने तैयारी? सब चीज भऽ गेलै बाबूजी। आज जे हमर सासू माँ रहथिन तऽ तार बाप रे, कते नीक कते हेतै चमर करथिन रहए। बाबूजी देखथिन ने कथी काम छै। कहलियनि बाबूजी, हम्म। कहले साला 5 किलो मिठाई मंगा दे तऽ नहि कहि देलखिन? अरे सुधा वाला के जाके कहि देलियै हन, कहलकै हाँ भेजबाबै छी, अहाँ पहुँचू ने। ए, दियाद सबके सबके कहि देलियै यऽ, सबके घरे खाना पीना तऽ अपने कहाँ घरे कोइ बनै। एलै हन गीत गाबै लए? अरे नहि एलै तऽ केले धान कटनी है ना, सब अपन अपन धान काटे ला चलि गेल। हाँ हाँ, सबके तो ओनाहिते लगे, हमरे बेटी के तिलकाव में सबके धान कटनी लग जाए है ना। देखै छथिन। ताहि दुआरे मना कर छी, केकरो अंगना घर नहीं जाओ, दुनू नहीं जाओ केकरो दियादनी अंगना में घर। चैने छियै बाबू, सोझे। अरे नहीं कोई अयतै तऽ की हमरा ननद के कोनो बियाह नहीं हेतै? दुनू उखाड़ गार अपने हम गीत हारि छी तऽ गोतनी। खबरदार, आइ के बाद कोई बियाह से भनाबे के नहीं या दुनू के कहि देलहुँ या। हे दियादनी, गोसाई के गीत गैयौ ना। उठाइयो ना। आ, तऽ अपने के इएह छै। पीरी गंगा जल पीरी निपै छी, दर्शन ला तरसै छी यौ। पीरी गंगा जल पीरी निपै छी, दर्शन हौ, ला हम कनि कुकुर के देखै छी, देखै छी तरसै कुकुर के। छी। देखै छी हम। सबके बुझिया दै छी आ, महारानी जी, प्रणाम सरकार, प्रणाम सरकार। राम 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 राम। प्रणाम प्रणाम प्रणाम। हे, उठू उठू उठू, जल्दी पानी लाओ, पानी लाओ, पानी लाओ। प्रणाम। पानी लाओ ना। प्रणाम प्रणाम। रखू रखू, सामान रखू। लाओ। अरे कुर्सी टेबुल सब कतऽ गेलै? छी ओता दियौ ना आगे में सब कुछ। एकरा उतारू। खाजा लड्डू के भार है में, मुंगवा है, खाजा है, लड्डू है, आ ठकुआ पुरकिया सब है में। राखू आगे में। बड़ा टाइम ले जाओ। बाबूजी लाबथिन, हिनका तऽ उठबे नहि करै की कहै छी बाबूजी? आहा कनी बैठथिन, हिनके सब ला सब कुछ बिछा उछा के रखलियै, झाड़ झूड़ के रखलियै। आ कनी विलम्ब भऽ गेल आबऽ में। कहलियै आबे में कोई दिक्कत उक्कत नहीं ना भेल? मैं रास्ता दिक्कते है। तेर हमर बाप कंजूस भेटल कि पैदल चला के लेलक हन घर से, डाँड़ पीठी दुखा गेल चले। जा जा ओहि ला किया बुरा मानै छी अहाँ सब? लड़का के जीजाजी छियै अहाँ? नहीं, लड़का के भाई भेलिए बड़का। ओ भैंसुर जी हमरा ननद के ओहे भेल जा जा जा। ये एमर दुनू कथि कहै छथिन? चाय पानी देखियौ न, ओनाहिते हंसी मजाक करू। पाछू पाछू ले छियै ना, बड़ाइ छथिन, देबे ना करबै। स्पेशल चाय बनेने छी, स्पेशल। कनका ठंडा होय ना देथिन, मुँह पकि जेतै। जल्दी हो हो हो। कहलियनि की की तऽ कय गो बहिन छनि हिनका? देखियो देखियो, दूटा बहिन है हमार। या पाहुन जी अहाँ ई अहाँ उन्नी ने ठीक लगै छी। कहलियनि दूटा बहिन या हाँ। तऽ तिलकाबे में बहिन के किया नहि लेली? हमर दू गो भाई हमर घर वाला। जा जा, अखन किया लेबै बहिन के? बियाह शादी होते तऽ बाराती में एबे करत ना। ताहि गाँव के छोरा सब राखि लेत अहाँके बहिन के, सब पहिले समझ देखियो से किया लिअ। रखते हैं? 100 150 बाराती एबै, एहि गाँव के लड़की सब के लऽ जेब उठा के। गे माय गे माय, माय के माय की कते करै छी? खेलला छी यै, अहाँके ननद के पाहुन। लै लाली हन आ लऽ के जायब। सब कोई घर ठीक छै ना? सब ठीक है, सब बढ़िया। भगवान भगवती के कृपा से जय हाँ। जय भगवती। यौ, बाप, टेंशन देखियौ, का ले लै छी? हाँ। अरे एगो ननद पर दूगो भौजाइ फ्रीये में जाय। कैला नहि, कैला नहि। या हमरा सबके रखे में सकथिन पाहुन? कहे नहि कि चाम घोकचल जाय, दाम बढ़ल जाय ना। यौ, किया नहि यौ? अरे खेलाइ नहि रहबै तऽ अहाँ के अहाँ भाई के दुनू के केना खेलायब? जा जा, से बात तऽ ठीके कहै छी। लिअ ना। कनि नाश्ता पानी कऽ लिअ तऽ जल्दी हम नहीं नहीं, भऽ गेल नाश्ता पानी। कथी करबै? जल्दी विध व्यवहार जे सब है कन तिलकाबे के, उ सब कार्यक्रम पहिले खत्म करू, तकर बाद नाश्ता पानी चाय भोजन अच्छा सब ठीक एके है, साथ होतै। दाइ के ले ले दीदी, दाइ के ले ले। बाबू ले ले। ला ना पानी पिया। कथी में तू लागल छ? कथी में तू लागल छ का? की करबा, दू दूटा सरोजनी है तऽ कनि हा हा ही ही भइए जाइ है ना। हाँ हाँ ही ने टाइम पास कयल जाय है का। आइ सुबह से शाम भऽ गेलै। आइ तोरा चक्कर में भेला, तोरा चक्कर में बुझा। हैं? नहीं पैदल ले तहन एते टाइम होती, एक भिनसर निकलिया पैदले पैदले चलावे चलावे भोला साँझ पड़ि बाबू गेलै। समझ पाइ कथी ला पैदल एलहुँ आँय? उधर रख। यौ बात नहीं बुझलियै, लगन जे तेज है, तेज है का जे गाड़ी घोड़ा जल्दी नहीं भेटै। हमरा फोन करतो, हम एते से गाड़ी भेज देतौ। हमरा गाँव गाँव में गाड़ी के कमी छै की? देखियौ। अब यौ दू दू गो गाड़ी लगन गाँव सब में तब लागल है छै। के गाँव के लेल है का? आँय से बात नहीं बाजू, एहि बेर लगन एकदम करकरायल है। से तऽ जते छैहे। बचल कुचल छलै ना सबके इहे बेर बियाह है का, बुझलियै? ताहि दुआरे गाड़ी घोड़ा भेटे नहीं है का। हो। आ ओहो अहाँ दिनो तकलियै तऽ तेहन दिन में जे जे लगन है खूब। जल्दी तिलक तैयारी करू जल्दी। कलिया ये बड़की मजरे जल्दी करू रहल ना। के सकल देखी सोचथिन जनक जी की, सोचथिन जनक जी की, आबे सीता रहतै कुमारी गे माई, आबे सीता रहतै कुमारी गे माई, आबा हो बनगारी देना मागो ना बाहु, सीता के होई बियाह गे माई, सीता के होई बियाह गे माई, आबा हो बाजनिया भैया बाजा बाजा गावो, सीता के होई ताहुल गे माई, सीता के लगन ताहुल गे। आ बंद करू बंद करू। आब तिलक के जे काम आओ शुरू आओ, विलम्ब होय है करू। कल। बौआ, चलो तिलक के काम आगे का विध आरंभ करू। की केना करे के हमरा तऽ पताए नहीं है कुछो। बताइथिन ना, बूढ़ सूढ़ आदमी बैठल छथिन रे तऽ तिलक बता तोरे करवावे के हौ। आहे के तिलक आवे करवावे के है, अहाँ जो आगे हाँ। आगे बैठू आगे, हाँ। कुमारी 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 है हमारा तब कुमारी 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 भैंसुरा। हो हेले बो इहे गहना एलै हां। हां इहे गहना भेल, आरो गहना एहि में छै। अच्छा, वो हार भेलै है, टीका सब एहि में बाद में भेल है। देखो विध कर दियौ। हां तकर बाद चेक करब कोन कोन कपड़ा लेलिए हन। हां पाइ चढ़ा, पाइ चढ़ा। जो लाया भैंसुर बास्केट में मोन के, टीका जो लाया भैंसुर बास्केट में मोन के, खोल के दिखा दो भैंसुर गाली देंगे चुन के, खोल के देखा दो भैंसुर गाली देंगे चुन के, सारी जो लाया भैंसुर डब्बा में भर के, सारी जो लाया भैंसुर डब्बा में मोन के, यो भूख लागल है जल्दी हमरा कह दियो, गाली देंगे चुन के, मुंह केना बनावे सब देखा दो भैंसुर गाली देंगे चुन के, नथिया जो लोहारी के तीन गो पत्ता, लोहारी के तीन गो पत्ता, तीनों का चना रे, तीनों का चना रे, समाधि के तीन गो बहिनी तीनों हछिना रे, समाधि के तीन यो गो सब बहिनी यो बच के रहो। एगो है करंडी खंडी, एगो है करंडी खंडी, एगो बाहर खाले, एगो बाहर खाले, एगो है गांव वाला छाला सजल बेहाल है, एगो है गांव वाला छाला सजल बेहाल ए समधिनी के दियो ना गाली, समधिनी घरे पर गेलै। यो समय ए समधिनी के त लके दे ना महाराज। बुझियौ ओकरा जे है बेचारी के मन खराब है, या कटे लग गेल छलै चोर में। पंडित जी के जकर किताब अभी तक नहीं आलैया। सुभाष पंडित जी कतऽ रहि गेलै? चलिए बजबै ला ओकरा गोर तो धारा ले गेलै तो झरे फिरे छै। चलू चलो चलो। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम कुल्ली काक्षा मंगलम तनोहरि। ओम मंगलम चलू भगवान। आब भ गेलै बुझलियै, तिलक के कार्यक्रम सफल भेल बुझलियै, संपन्न भेल। आब एकरा उतारू, आब जे चुमबे है 5 गो आदमी से चुमा दियौ एकरा। जा चलू हां हां परछन करू, चुमान करू। दाई के भाभी सोहागिन अरे धिया पुता में हमर बियाह भ गेल नहीं ना पता छलै। दीदी गीत गा ना। अरे उठे राखू ना, उठे राखू ना। के भाभी सोहागिन राघु नंदन हरि, जितने चुमैया भाभी ओतने आशीष दियौ, जितने चुमैया भाभी ओतने आशीष दियौ। हां हां ए समधियो के चुमा देबै, समधी के बड़को बेटा के चुमा देबै। हां चुमा दियो नीक से। बाबूजी बसिया गेलखिन। समधिनी रहते तब ना चुमैते, दुनू हरे दूब है सोने के रडाला में, हरे हरे दूब है चुमे चला लाना, भाभी अपन है चुमे चला लाना, भाभी अपन है, जेतने चुमबै भाभी ओ तने आशीष है, जेतने चुमायब भाभी ओ तने आशीष है, जी हाँ है दुल्हा दुल्हन लाखों बरिस है। सबके गोसाया गुछरंगा देले जेब ना। हां बाबू कहलियो हमर पेट जे भारी लाग रहल हन, जा आबै छियो हल्का भ क। हौ आ विध भेलै त खाना पीना बनले है, खा के तकर बाद हल्का होला जेब ना। आबै छियो दिशा फिर का ए भौजी पेट हल्का होतै तब की ना सब खेबै। करले हन, देखियौ ने ये बौआ, की सब करले हन? ये देखा दो ने, देखा दे। हे देखियौ हे, ये तिलका में फल फूल है आ ये गहना उहना पैसा अरे कौड़ी। दू पल्ला साड़ी एगो तोरो में साड़ी है डिब्बा वाला। अरे सब कुछ देखियौ, बहुते देखियौ, नीक है हे। बौआ, सब कुछ बहुते नीक है। जा देखियौ हे चिकन बार फल फूल आ ओइ में जे खाजा है लड्डू है लड़का सब को मतलब घर बुझलियै, द्वार ठकुआ ठीक छै ने? पुड़िया सब। हां सब कुछ बड़ा नीक। सरकारी नौकरी छै, गार्ड वाला अथी वाला नहि। लऽ जाउ ई सब गोसाई के आगे दियौ ना। आ ये बौआ। त टुनिया जे छै ना बड़ सुखी संपन्न में सुन रहतै। ना कहै छी, लड़का पर बियाह केलियै हम सब, लड़का कमाए खटाए ना त हमरा ननद के सुखी आरामित रख। ना त लड़की हेबे करता। आबै छियो हम हल्का भ क बुझला। कहलियै कि समधी के लऽ ले ना साथ में। समझी के साथ में। हां क्या अकेले जेबहा? अच्छा तथिन त ठीक है बात नहीं। हमरा पता है तोरा अकेले में होया, कोई साथ में जाए तो तोरा झाड़ा नहीं उतरत रहैया। से त सही बात कहै त छ। जा जा तू फिर क्या बताब, इधर हम खाना कोई के तैयारी खड़ा करै रहैया बगल में त दिशा नहीं होइत रहैया हमरा। छी। ठीक है तू किया जा। अकेले जा दे हमरा, अकेले देख जा ला दे। ना गाछी बिरछी जा। ए काका आप खाना पीना के व्यवस्था अरे करो। बौआ रही है कनी खाना पीना खुआबे में। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम आबै छी बच्चा के धऽ कऽ। हां जा जा। अयो बौआ, यो कतऽ जाइ छी? यौ। बाबूजी आबै आबै। कहलियै अभी सब हटा दियौ, सब के धऽ दियौ। ये कनिया हे लऽ के जाउ। कहले पाहुन हां त चलू न घरे में बैठब, हमरा हंसी मजाक चल। अच्छा ठीक है, चल चलू त। पाहुन घर में कतऽ जेतै? जाउ ई सब राखू, पाहुन एतै बैठतै। एते बैसबै? हाँ, हमरा लग बैठुआ। बुझिए बाबूजी कहलिन कि गांव के लोग सबके दावत देने छथिन, सबके कहथिन ने भोज बनि गेलै सब ओतै। अच्छा ठीक है, हम कहले आबै छी, अहाँके बैठू, हंसी मजाक हां करू। हां हां ही ही करै छी। आ बाप रे बाप, बाप रे, रे मंगला रे, रे मंगला बेटा, बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बउआ छ रे, रे मंगला बाप रे। की भेला बाबू हो? दैबा हो दैबा। अब की भेला बाबू? ये कहाँ गेली भौजी? जा जा जा, ये कहाँ गेली ये? की भेल? ये देखियो ना बाबू के की भऽ गेल। की भेला बाबू हो? रे बउआ झड़ा फिरा गेल छली का झबरी कुत्ता काटि देलक हमरा। की भेलै? बाप रे बाप, अरे दाइ। झाबरी बाप कुत्ता रे, काटि का? हाँ रे, 3 गो छलै, तीनू धऽ कऽ लपकि लेलक। देखै छ खून के गेलखिन हन, कहलखिन कि कथी रे बाप रे बाप। तोरा कहलिया जे लऽ लेला समझ के साथ में, तो तू लेलहा ने, अकेले चल गेलहा झाड़ा फिरे ला। हैं? ए, खाना पीना खेलके कुटुम? बाप के आदमी आ, जा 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 जा। हैं? की भेलै? देखियो ना बाबूजी के कुत्ता काटि लेलकै। गाय कटहा कुत्ता खानदान यौ सब है। समझ यौ, केम्हर गाय छलै हाजी साहब यौ? यौ बड़का गाछी में गेल छलै, बड़का गाछी। यौ की कहै छी, हमरा गाँव में कुत्ता एगो पगला गेलै हन, हाँ। सबके काटने घूरे है, बुझलियै? बुझियो बुझियो, उहे पगला कुत्ता बुझा काटि हाँ, लेलकै। हाँ। कोना जल्दी लगा। पूरा मातिया हमारा लागा। खाना कथी खा? एता बाबू के कुत्ता काटि गाछी लेलकै। में हैं? झाड़ा खाना जे खेबै तऽ जे प्लेट में खेबै सबटा जुठाबै, सबके बिखलै जायत घर में। फेर कुत्ता रहत भाव सही भाव कहै सब आदमी छै। करत। कहिया सुइया देबौ? चल सुइया बाबू, देबौ? बउआ रे, भिंडी चला, भिंडी चला, झड़वा दै रे छै। सुइया केना कऽ दिया अभी? एता ढोरी में मटका मटका सुइया लै पड़ता महीने महीने। हां चल। ढोरी में? हाँ, या या मट मट सुइया ढोरी में घोपता। बुझक केहू ना इलाज हमरा भऽ जाय, बुझला? चला केहू ना इलाज चला, भऽ हम जाय। इलाज करवा दै छै, चल। रे रे पाइ कौड़ी, पाइ कौड़ी एको गो नहि है तऽ डॉक्टर कथी के सुइया देतौ बिना पाइ के? आँय, बिना पाइ के सुइया देतौ? पैसा सब लायल छला तऽ की केलहा? सबटा पैसा तऽ तिलके में धऽ देलियै। आब एतऽ से जेबही घुरि कऽ तऽ अपना गाँव जेबही, फेर गाँव से व्यवस्था कऽ कऽ तब डॉक्टर लग जेबही। हम चाहै छी इधरे से इधरे हमरा डॉक्टर लग लऽ चल। अच्छा ठीक है, है ना? तू ही कह, तू ही कह, हम केना कह, हमरा लाज लगे है। मांग तू ही। समझी? हाँ समझी, की भेल? कहलहुँ कि तिलक में जे पाइ चढ़ेलियै से पैसा वापस दऽ दिअ। बुझियौ, तिलकाल पैसा अहाँके दू, अगर तिलकाल पैसा दऽ देबै ने तऽ लगन उतरि जेतै हमर बेटी के की चढ़ल। होतै तऽ की होतै? जाओ। अहाँके बेटी के तऽ रिश्ता लगले है, आ हमरा बेटे से बियाह होतै एकरा। जाओ। चढ़ल पैसा नहि उतारि कऽ दै छै। जब अभी तक खिसिया जाइ छै। हाँ, वैसे भी हमर खिसिया देवता है, जे कुछ चढ़ जाए है ना दोबारा हम ले लै छियै वहाँ से। और छलंगा 5 दिन के बाद पड़तै तब गोसाई तब एतऽ से फेर अपना घर जेबै। आँय, ओनाहि तऽ हम पैदले एलियै हँ। ठीक है, जाओ। एतऽ से पैदले जेबै, फेर पाइ लेबै, तकर बाद डॉक्टर लग जेबै। हम कहलियै इधरे से डॉक्टर इलाज करवा अरे ले। अहाँ चिंता करै छी, किया करै छी? अहाँ बैठू। हे बाबू, हाँ। पैसा नहि देथिन। हां चल। अच्छा नहीं, जाओ ना। समझ। हाँ। चिंता नहीं करू, लेंगा डॉक्टर है कन। हाँ। एक आग डेढ़ बड़ा है कन, ओकरे से दांत कटवा देब अहाँ के। हम नहीं छोट यौ। मोट डॉक्टर से सुइया नहीं दै छी। उ कन्हा हम है के बड़का पता हॉस्पिटल। चलते ढोरी के जगह चुतर पर घोप देलकै। उएह ना। चल उएह हम ना। चल। इएह दुआरे देखू, जब तक हमरा बीख नहीं छूटत हाँ। तब तक हम बियाह के दिन दिए ला नहीं आयब। हाँ, चल। बुझलहुँ? जा रहल छी, जा रहल छी हम।